असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ावे में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन कुलुसियो के पोथी के दोसर अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के अर्थात दोसर अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 4 पद के देखब। एक बेर आर सुन लियौ, कुलुसियोक पोथी दोसर अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 4 पद धरि। एहि अध्याय के प्रथम 15 पद में हमरा सब देखब जे प्रभु यीशु मसीह दर्शनक उत्तर दऽ रहल छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह दर्शनक के उत्तर थिकाह सोझ गप में। और आगाँ बचल समस्त पद में हमरा सब देखब वा पायब जे ओ विधि विधानक उत्तर थिकाह। दर्शनक उत्तर मुखियाक लेल अछि, अगुआक लेल अछि, अर्थात प्रधानक लेल अछि, और विधि विधानक उत्तर हृदयक लेल अछि, मनुख जाति के हृदयक लेल, अहाँक वा हमर। मसीहत में अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास करैत छथि ओहि झुंडक विषय में हम बात कऽ रहल छी। एहि खतरा में सैद घड़ी रहल अछि कि पापक संगे समझौता कयल जा सकैछ। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि आ बेर बेर हमरो सब एहि बातक सीखैत छी कि कोनो परिस्थिति में कहियो परमेश्वर पापक संगे समझौता नहि करताह। विश्वास कयला सँ भऽ जाइत आ जँ विश्वास नहि करबेक तऽ नहि होइत। संत पौलुस यह बात आजुक दिन पवित्र वचन सँ हमरा सब गोटे के सिखा रहल छथि। आ जहन अहाँ छोड़ि देब तऽ ई मात्र विधि विधान बनि कऽ रहि जायत। ई दुनू प्रक्षेत्र महत्वपूर्ण अछि जे मसीही जिंदगी के आधार स्तंभ सेहो कहल जा सकै छै। दर्शन लोक के तरह तरहक होइत छनि, किनको दर्शन नीक आ किनको दर्शन नीक नहि छनि, मुदा मनुख जाति में मनुखोक दर्शन तरह तरहक छनि। मुदा अहाँ अपन दर्शन सँ, अहाँ अपन विचार सँ, अपन अहाँ सांसारिक ज्ञानक सानिध्य सँ, अर्थात सोझ गप में सांसारिक ज्ञानक पराकाष्ठा सँ अहाँ परमेश्वरक इजोत के अपना जिंदगी में नहि चमका सकैत छी। अहाँ केतबो सांसारिक दृष्टिकोण सँ विद्वान छी, सोझ गप में उत्तर यैह थिक, तहन अहाँक दर्शन ओहिठाम असफल भऽ जायत, अहाँक दर्शन ओहिठाम कायर भऽ जायत जतऽ मसीहक दर्शन ठाढ़ रहैत अछि, अर्थात जतऽ पिता परमेश्वरक दर्शन ठाढ़ रहैत अछि ओहिठाम आबि कऽ अहाँक दर्शन कायर भऽ जायत। कुलुसियोक कलीसिया में 5 प्रकारक त्रुटि छल आ ओहि बातक चर्चा एहि अध्याय में पौलुस कऽ रहल छथि। ध्यान दियौक, कुलुसियोक कलीसिया में 5 प्रकारक त्रुटि रहनि। जँ अहाँक लग कलम कागज अछि तऽ हमरा संगे लिख लिअ ओहि 5 प्रकारक त्रुटि के। जे पहिल प्रकारक त्रुटि थिक तकरा एहि तरह बताओल जा सकैछ, तकरा अर्थात शब्द राखऽ वाला बात। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 4 पद सँ लऽ कऽ 7 पद धरि। तकरा बाद हमरा लोकनि जे दोसर त्रुटि देखैत छी ओ थिक दर्शन। एहि बातक अहाँ 8 पद सँ लऽ कऽ 13 पद धरि देख सकैत छी। तकरा बाद जे तेसर त्रुटि छलैक ओ छलैक कानूनी अवधान। एक बेर आर ध्यान दियौक, कानूनी अवधान। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 14 पद सँ लऽ कऽ 17 पद धरि। तकरा बाद जे 4 प्रकारक त्रुटि छलैक ओ छलैक लुकायल विधा। एक बेर आर सुनियौक, लुकायल विधा। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 18 पद सँ लऽ कऽ 19 पद धरि। तकरा बाद जे 5 बात अर्थात 5 जे त्रुटि कुलुसियोक कलीसियाक छलैक ओ ई छल रचनात्मकता के विधा। ध्यान दियौक, रचनात्मकता के विधा। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 20 पद सँ लऽ कऽ 23 पद धरि। ई सबटा बात एखनो खतरनाक अछि जेनाकि ओहि काल में खतरनाक छल। अर्थात पहिल बातक जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि हमरा सब बहुत बेर चकरा देबऽ वाला शब्द के प्रयोग करै छी, जे पहिल कुलुसियो के कलिसिया के लोक के कमजोरी रहनि। चकरा देबऽ वाला शब्द के प्रयोग। अपन आत्मिक जिंदगी में खोजबीन करलाक बाद मनुख तरह तरह के शब्द के प्रयोग करनाइ आरम्भ कऽ दैत छथि, जे शब्द मनुख के चकरा दैत अछि। किएक तऽ ओहि शब्दक अर्थ की अछि, ओहि शब्दक मतलब की अछि, ओहि शब्दसँ अहाँ की बुझैत छी, तरह तरहक बात। आ इएह बात मनुखके कमजोर कऽ दैत अछि। हम चाहै छी जे अहाँ जानि लिअ जे अहाँक दिस जे अहाँक और हुनक जे लौदिकियामे छथि और हुनका सभक लेल जे हमर दैहिक मुख ने देखलाह, हम के हन छी आ परिश्रम कऽ रहल छी। एहि बातक अहाँ एहिठाम देखलहुँ हेँ कुलुसियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 1 पदमे। हम चाहैत छी कि एहि पदक अहाँ हमरा संगे पढ़ियौ एक बेर। हम चाहैत छी जे अहाँ जानि लिअ जे अहाँक दिस जे अहाँक और हुनक जे लौदिकियामे छथि और हुनका सभक लेल जे हमर दैहिक मुख नहि देखलाह, हम केहन परिश्रम करैत छी। लौदिकिया कुलुसियो अर्थात कुलुसियोसँ बड्ड नजीकमे छलैक। अर्थात टीकाकार साहेब कहैत छथि जे हम तऽ लौदिकिया गेल छलहुँ हेँ, जे मुदा ओहिठामसँ बड्ड नजदीकीमे छैक। एहिके बादो अहाँ और हम दुनू लौदिकियाके ऊँच स्थान पर ठाढ़ नहि छी और ठाढ़ भऽ कऽ नहि देख रहल छी। एहिठाम इएह बात अछि कि जतऽसँ हमरा लोकनि देखैत छी ओतऽसँ कोनो बात हमरा सब गोटेके झलकि नहि रहल अछि, लौक नहि रहल अछि। जे घाटीके एहिठाम प्रभागक दिस लऽ जाइत अछि, जे पहाड़ीक दिस इशारा करैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे फैरिगियाके कपाट ओतऽ जाइत अछि, जे अहाँके ओहिठामसँ अर्थात ओही लगसँ ओही नामक जगहसँ, ओहि जगहक नाम थिक ओरियंत, बा ओ लऽ जाइत अछि जतऽ कुलुसियो नगरीके भग्नावशेष अखनो अछि। ई एकटा महान नगर छल, मुदा ई लौदिकियाक जकाँ महान नगर तऽ नहि छल। एहिठाम 700 अर्थात ओहिठाम जतऽ सातो कलिसियाके विषयमे हमरा लोकनि देखै छी, ओहिठामसँ बहुत लोग बाजैत छथि कि 700 कोस दूर रहैक। केओ किछु केओ किछु कहैत छथि, लेकिन पवित्र पोथीमे जहन हमरा लोकनि देखबै तऽ पायब कि एहिठामक दूरी अर्थात लौदिकियासँ कुलुसियाके दूरी बड्ड कम रहैक, बहुत कम रहैक। जाहि कलिसियाके चर्चा हमरा लोकनि प्रकाशनक पोथीमे देखै छी, एहिठाम ओहि सातो कलिसियाके भग्नावशेष लोग एखनो देख सकैत छथि। एहि कलिसियाके विषयमे देखायल गेल अछि जे ई कलिसिया बड गरम कलिसिया छल, अर्थात खूब काज करऽवला ई कलिसिया परमेश्वरके छल, अर्थात परमेश्वरके खूब नीक झुंड ई सब रहैत, खूब नीक मंडली ई सब रहैत। विचान्तरान्तरण भऽ सकैत, अर्थात विचारके अंतरण भऽ सकै छै, मुदा ओ सोझ गपमे झगड़ा करऽवला लोक नहि रहैत। अब तऽ अहूँ बुझि गेल होब, हमहूँ बुझि गेलहुँ हेँ। पैघ बुझबाक घमंड हुनकामे नहि रहनि, तैँ ओ प्रभुके एकटा महान दास एहि प्रार्थनाके विषयमे देखैत छथि कि पौलुस ओहिठाम जाकऽ जहन कलिसियाके स्थापना करौने रहैत, तहन हुनका सभक हृदयमे खाली मसीह रहनि और कोनो दोसर बात एहि संसारिक हुनका सभक जिंदगीमे नहि छलनि। पौलुस एकटा बड्ड पैघ खतराके देखैत छथि जे लौदिकियामे और कुलुसियोमे बा इएह पैर बात रहनि जे प्रेरितक मोनमे एकटा बड्ड पैघ अंतरण भऽ कऽ आबैत अछि, जे हुनका जिंदगीमे हुनका नजरीमे वएह एकटा अंतरण आनि कऽ हुनका ओहिठामसँ फरक कऽ दैत छनि। ओ सब खतरामे छलाह और किछु बातक ओ देखैत छथि जे ओ सब अलग अलग दिशामे जा रहल छथि, किएक तऽ हुनका सभक दर्शन अलग अलग भऽ गेल रहनि। ओ सब नीक लोक छलाह, ओ सब विश्वासी लोक छलाह, ओ सब मददगार लोक छलाह, मुदा एहिके बादो हुनका सभक दर्शन अलग अलग भऽ गेल रहनि, जे बात बड्ड कलिसियाक लेल खतरनाक अछि, एखनो अछि। दर्शन तऽ एकेटा अछि कि प्रभु यीशु मसीहक राज एहि संसारमे पसरैक, सम्पूर्ण संसारक लोक शान्ति पाबैक, सम्पूर्ण संसारक लोक पिताक राजमे प्रवेश करैक, दर्शन मात्र इएह एकटा छल। मुदा परिस्थितिक कारणे, ज्ञानक घमंडक कारणे ओतक लोक अर्थात ओतुक्का लोकमे तरह तरहक एहि तरहक व्यवधान आबि गेल रहनि। ओ अपन अपन दर्शन लऽ कऽ लोकक बजाबैत रहथि। सोझ गपमे हमरा लोकनि बुझबाक लेल बाजि सकैत छी कि लोक अपन अपन डफली आ अपन अपन राग अलापनाइ आरम्भ कऽ देने रहथि। आजुओक युगमे एहि तरहक बातक हमरा लोकनि देखैत छी। लौदिकियाक लोग किएक बड गंभीर अवस्थामे रहैत छलाह, जाहि बातक हमरा सब प्रकाशनक पोथीमे देखैत छी। ओ सब प्रभु यीशु मसीहक उपस्थितिके बिसरा चुकल रहथि आर ओ तकलीफमे पड़ि गेल छलाह। प्रभु यीशु मसीह के लोक उछरा देने रहैक, अर्थात ओ सब आदमी भऽ गेल छलाह। प्रभुक संगे जे हुनका एकटा विशेष मनुख बनबाक आवश्यकता रहनि, प्रभु हुनका बना देने रहनि, एहि बातक ओ सब बिसरा देने रहथि। ओ आदमीके हृदयक आ तकर अम्बारक बुझनाइ शुरू कऽ देने रहथि आ तकर उत्तर देनाइ ओ सब आरम्भ कऽ देने रहथि, जे बात उचित नहि अछि। आ इएह कारण छल, इएह कारण अछि जहन अहाँ एहि बातक शारीरिक भऽ कऽ देखैत छी। जहने हमरा सब परमेश्वरक कोनो बातक शारीरिक भऽ कऽ देखबैक तऽ ई बात हमरो सभक जिंदगीमे लागू भऽ जेतैक। नीक अवस्थामे नहि आबि कऽ मुदा कुलुसियोक कलीसियामे एहि बातक खूब अंतरण आबि गेल रहनि, एहि बातक खूब जमावड़ा ओतऽ भऽ गेल रहैक। कुलुसियोक नगर लगभग 100 मील पुरान बड्ड प्राचीन इफिसुस नगरीक आंतरिक अवस्थामे अवस्थित छलैक। आ जहन पौलुस ओहि दऽ कऽ ओतऽ अयलाह, ओ 2 बेर ओतऽ आयल रहथि। ओहि नगरमे तऽ नहि गेल छलाह, मुदा ओहि नगर दऽ कऽ ओ 2 बेर गेल छलाह। मुदा ओ कुलुसीमे और एहि तरह लौदीकियामे नहि आबि गेल छलाह, मुदा ओतऽ नहि गेल रहथि। आ जहन ओ अपन दोसर सेवाक यात्रामे एशिया जेबाक प्रयास केने रहथि तऽ आत्मा हुनका ओहि दिस जेबाक आज्ञा नहि देने रहनि। एहि बातक हमरा लोकनि प्रेरितक पोथीक अध्ययनक कालमे सीखने छलहुँ हेँ। तैं ओ ओतऽसँ उत्तर दिशाक दिस अपन रुख कऽ नेने रहथि। आ जहन ओ अपन तृतीय सेवाक यात्रामे आयल रहथि आ एहि तक ओ जाइत रहथि तऽ ओ पुनः उत्तरी दिशाक दिस घुमि गेल छलाह। शायद ओ ओहि दिसमे ओहि बाटमे बड्ड नीक रीतिसँ परिचित भऽ गेल छलाह, किएक तऽ ओ पहिल बेर गेल छलाह। भऽ सकैछ इहो एकटा कारण हेतैक कि ओ अपन तेसर सेवाक यात्रामे ओहिठामसँ उत्तर दिशाक दिस घुरि गेल छलाह। ई कथा तऽ एहिठाम स्पष्ट कऽ दैत अछि जे ओ एहि सब नजरीमे, अर्थात हुनका ई सबटा बात हुनक नजरीमे जे आयल रहनि ओ एहि बातक लिखैत छथि आ लिख कऽ एहि बातक बड़ प्रसन्नताक साथ हुनका सभक सन्मुखमे राखि रहल छथि कि अहाँक चेहरा प्रभु यीशु मसीहमे अयलाके बाद जे बदलल छल तकरा अहाँ बदलले रहऽ दियौक आओर महाप्रभुके अपन जिनगीसँ अलग नहि करियौक, किएक तो अहाँक उद्धारकर्ता छथि आ सम्पूर्ण मनुख जातिके उद्धारकर्ता छथि। अहाँ अपन डफली आ अपन राग नहि बजाबियौक, किएक तऽ ओतुक्का कलीसियामे, ओतुक्का मण्डलीमे एहि तरहक अवधान आबि गेल रहनि आ लोक तरह तरहक नीक नीक शब्दक प्रयोग कऽ कऽ लोकक मनोके एम्हर ओम्हर कऽ दैत रहैक। आ ई बात एहि बातक दिस इशारा करैत अछि जे ओ आजुक अवस्था बहुत विश्वासीक छनि। ओ कलीसियाक मुँह बहुत दिनसँ नहि देखने छथि आ एहि बातक बजनाइ बहुत लोक पसन्द नहि करैत छथि। पौलुस ओतऽ कहियो नहि गेल छलाह, मुदा कलीसियाक स्थापना ओतऽ हुनके द्वारा भेल रहनि। हम बहुत स्पष्ट भऽ कऽ बहुत विश्वासक साथ एहि बातक बाजि सकैत छी परमेश्वरक पोथीक अध्ययन करलाक बाद कि पौलुस ओतऽ कहियो नहि गेल छलाह। ई बात तऽ सत्य अछि, मुदा ओतुक्का कलीसियाक स्थापना, ओतुक्का मण्डलीक स्थापना पौलुसेक द्वारा भेल रहनि। अब हमरा सब पद 2 के दिस ध्यान करब जे मसीह के विश्वासक ऊपर आधारित अछि। अहाँ ओतऽ विश्वासक दृढ़तामे आबि कऽ अपन प्रभुके चिन्ह सकलहुँ हेँ आ हुनका संगे अपन सहभागिता दऽ सकलहुँ हेँ। यह बात बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। जाहिसँ हुनक मोनमे शान्ति आबनि, जाहिसँ हुनक मोनमे शान्ति आबनि आर ओ प्रेमसँ अपनामे जुड़ल रहथि आर ओ पूरा समझक सम्पूर्ण धन प्राप्त करैके और परमेश्वर पिताक भेदक अर्थात मसीहके चिन्हक ओ चिन्ह लेके। एहि तरह हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देख सकलहुँ हेँ कुलुसियोक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर दोसर पदमे। हमरा संगे एक बेर एहि पदक देखियौक। जाहिसँ हुनक मनमे, ध्यान दियौक, जाहिसँ हुनक मनमे शान्ति आबनि आर ओ प्रेमसँ अपनामे जुड़ल रहथि आर ओ पूरा समझक सम्पूर्ण धन प्राप्त करैके आर परमेश्वर पिताक भेदक अर्थात मसीहके चिन्ह लेके। किएक तऽ हुनका आत्मामे शान्ति आबनि। हृदय मनुखक वास्तविक अवस्थामे आबैक जतऽ परमेश्वर हुनकामे निवास करेन, अर्थात मनुखक पूरा वास्तविक ज्ञान, वास्तविक समझ, वास्तविक सूझ आबैक। एहि विषयके लेल ओ प्रार्थना कऽ रहल छथि। ओ प्रार्थना कऽ रहल छथि कि कलीसियाक सब लोक एहि बातक बुझैक कि हमरा सभक वास्तविक काज की थिक आ हमरा सभक मुख्य काज की थिक। तैँ एहि कारणे कलीसियाक सर्वांगीण विकास भऽ सकैत छै। यीशुक बिनु केओ कलीसियाक सर्वांगीण विकास नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ कलीसियाक वास्तविकता, कलीसियाक नेव सब किछु प्रभु यीशु मसीह थिकाह। जहने अहाँ ई बातक बिसरा देबेक तऽ अहाँक जिंदगीमे ई बात नहि हैत। प्रेममे बड आनन्दित भऽ कऽ एक दोसर गोटेक संगे गाँठमे रहू, अर्थात सम्बन्धमे रहू, जेनाकि लोक एक दोसर गोटेक संगे गाँठ बान्हि कऽ रहैत अछि। ओ एहि बन्धनके जाहि विषयमे एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि ओ मसीहके प्रेमक बन्धन नहि छै। एहि मसीहके प्रेमक बन्धनक आवश्यकता अहूँक वा हमरो आजुक युगक पुकार छै। हमरा प्रभु यीशु मसीहमे एहि बातक ज्ञान भेल। हम प्रार्थना करैत छी कि एहि बातक ज्ञान अहूँके भऽ जाइक। यैह हृदयक उद्गार संत पौलुसक छनि कुलुसियो के कलीसिया के लोकक लेल, किएक तऽ मात्र यैह बात, यैह ज्ञान हुनका भेटबाक छनि। कलीसिया शब्दक अर्थ अहाँ जानते छी, हम बेर बेर बताबैत रहै छी अहाँके। कलीसिया शब्दक अर्थ होइत अछि जतऽ विश्वासी सब बैस कऽ प्रार्थना करैत छथि। जाहि भवनमे बैस कऽ प्रार्थना करैत छथि ओहि झुण्डके कलीसिया कहल जाइत अछि, आ जाहि ठाम बैस कऽ लोक प्रार्थना करैत छथि ओहि भवनके प्रार्थना भवन वा कलीसिया भवन अहाँ बाजि सकलहुँ हेँ। आ जे बात हमरा सब एकतामे मानैत अछि, किएक तऽ मसीह हमरा सबके, प्रभु यीशु मसीह हमरा सबके एकताक बन्धनमे, एकताक बन्धनमे बान्हैत छथि। प्रेम करनाइ नहि बिसारियौक। अहाँक दर्शन इएह होइक कि अहाँ अपन भायसँ, अपन बन्धुसँ, अपन लोकसँ प्रेम करियौक। जँ अहाँ प्रेमे करनाइ बिसरा देबैक तहन अहाँ कोना कऽ एहि समाजके, एहि देशके एकताक सूत्रमे बान्हि सकैत छी? मसीहके प्रेममे आबि कऽ सबके साथ स्वयंके एकताक सूत्रमे बान्हियौक, जाहिसँ मसीहके प्रेम अहाँके कारणे, अहाँके द्वारा, अहाँके जिनगीसँ, अहाँके जिनगीके काजसँ अहाँके पड़ोसीके संगे व्यक्त होइके, जाहिसँ ओ अहाँके देख कऽ परमेश्वरक महिमाके देखेक आ पाबै कि देखियौ प्रभुक लोग कतेक नीक छथि आ हुनकामे कतेक बातक समृद्धि छनि। किएक तऽ मसीहके प्रेम वास्तविकतामे ओहि बातक वास्तविक आधार सन्मुख छथि। यैह बात हुनका बुझबाक छनि। प्रभु यीशु मसीहमे अहाँके पूर्ण सुरक्षाके गारंटी देवल गेल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहमे अहाँ पूर्ण रूपेण सुरक्षित छी। विश्वासीक लेल एहिसँ पैघ आर नीक सुसमाचार की भऽ सकै छै? मसीहक संगे पूर्णतामे जहन अहाँ आगाँ बढ़ि रहल छी तऽ एहि बातक आश्वासन अहाँके भेटल अछि, अहाँके आश्वस्त कयल जा रहल अछि कि अहाँ परमेश्वरमे पूर्ण रूपेण सुरक्षित छी। तहन अहाँ परमेश्वरक भेद आ हुनक भेदक अस्थिरताके परमेश्वरक महिमामे एहिठाम देख सकलहुँ हेँ। अपन प्रभु यीशु मसीहक वास्तविकताक ज्ञान एहि बातक दिस बताबैत अछि। यैह छथि वास्तविक भागके, अर्थात वास्तविक भागके भाव, जतऽ प्रभु यीशु मसीह विराजमान रहैत छथि। एहि विधामे आबि कऽ संत पौलुस एहिठाम कुलुसियोके कलीसियाके बता रहल छथि कि मसीहमे अहाँके मजबूत रहबाक अछि। परमेश्वरक भेद यैह थिक। ओ यैह चाहैत छथि कि मसीहमे अर्थात यीशुमे परमेश्वर अपन भेदक खोलि देने छथि। आब कोनो भेद लुकायल नहि अछि। स्वयं प्रभु यीशु मसीह अपन मुखार वृन्दसँ एहि अमृतवाणीके बाजैत छथि कि अब अहाँसँ कोनो बात लुकायल नहि अछि। जाहि बातक आवश्यकता अहाँके छल ओहि सभटा बातक अहाँक सन्मुखमे खोलि देबल गेल अछि। आब कोनो बात एहिठाम भेद बनि कऽ नहि अछि। पुरना नियमक कालमे ई बातक उजागर नहि कयल गेल रहैक, मुदा प्रभु यीशु मसीह अयलाक बाद, हुनक देही धारण कयलाके बाद ई बात उजागर कयल देबल गेलैक। पहिल कुरन्थियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 12 पद एहि बातक बताबैत अछि। जहन देही एक अछि तहन आत्मा और पिता एके छथि। एहि बातक रचनात्मक विधा तऽ इएह थिक कि जहन देखी अछि तहन पिता और प्रभु आ पुत एके छथि। यह दर्शन हमरा सभक रहबाक चाही, यह दर्शन कलिसियाक रहबाक चाही, यह दर्शन मंडलीक रहबाक चाही। मंडली आ कलिसिया एके बात अछि, एके शब्दके पर्याय अछि, अर्थात दुनूक अर्थ एके अछि। परमेश्वरक भेद तऽ प्रभु यीशु मसीह सेहो थिकाह। यह बात हुनका अयलासँ प्रकट भऽ गेलनि, किएक तऽ पुरना नियमक कालमे पिता परमेश्वर अपन एकलौता पुत कने पठौने रहथि। ई एकटा भेद पुरना नियमक कालमे छलिक। मुदा प्रभु यीशु मसीहके देही धारणाके बाद, मनुखक स्वरूप धारण करलाक बाद, हाड़ मौसमे संसारमे अयलाके बाद परमेश्वरक ओहि भेदक खोलि देबल गेलैक जे भेद अखन धरि नहि खुजल रहैक। यह बात पिता परमेश्वर अहाँक जिनगीसँ वा हमरा जिनगीसँ चाहैत छथि कि हमरा सब हुनके जकाँ चलिएक जेना ओ चाहैत छथि। पहिल कुरन्थियोक पोथी 12 अध्यायमे पौलुस कलिसियाक और कलिसियाक विषयमे कथा कऽ रहल छथि। अहाँ किएक नहि रहू यहूदी, किएक अहाँ नहि रहू यूनानी, वा किएक नहि अहाँ कतोके रहू, मुदा अहाँ आ प्रभु यीशु मसीहमे एके थिकहुँ हेँ। एहि बातक उजागर ओहिठाम कऽ रहल छथि, एहि बातक भेदक ओहिठाम खोलि रहल छथि। पहिल कुरन्थियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 13 पद एहि तरह एहि बातक कहैत अछि। किएक तऽ हमरा सब केओ किएक ने यहूदी रहू, किएक ने यूनानी रहू, की दास की स्वतंत्र, एके आत्माक द्वारा एके देही होयबाक लेल बपतिस्मा लेलहुँ हेँ, आर हमरा सब एके आत्मा मे मिलावल जायब, अर्थात मिल गेल छी। एहि बातक अहाँ एहिठाम पढ़ि सकलहुँ हेँ पहिल कुरिन्थियोक पोथी 12 अध्याय आ तकर 13 पदमे। आउ हमरा संगे एहि पदक एक बेर देखियौक। किएक तऽ हमरा सब केओ किएक नहि रही, यहूदी रही वा यूनानी रही, की दास की स्वतंत्र, एके आत्माक द्वारा एके देही होयबाक लेल बपतिस्मा लेलहुँ हेँ, और हमरा सभक एके आत्मामे जियाबल गेल अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम कुरन्थियोक पोथीमे देखलहुँ हेँ। आब हमरा आजुक दिन एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी ओहि तरह लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँ सभक हृदयमे बनल रहैक। आमीन।